दर्शक बंधु नमस्कार, प्रणाम। दर्शक बंधु, केना छी अहाँ सब? भगवान से दुआ करै छी स्वस्थ है, मस्त है। तखन देखियौ, हम शूटिंग सेट पर छी और शूटिंग लोकेशन पर छी। तऽ देखियौ, ई हमर कनिया छै, एकरा तऽ अहाँ सब जानबे करै छियै। हाँ, कारीगर लुटफी के के नहि जानै छै? जानै छियै। तऽ देखैत रहबै यहाँ हमरा दुनू गोटाके जोड़ी हमेशा साथमे तऽ बनल रहू हमर कारी छियै चैनल तऽ पर। की छियै, दिलवाली छियै। लाइक जरूर करब अहाँ। हँ, आ ई देखियौ, माताजीके तऽ चिन्हबे करै छी अहाँ सब। मैया, कुछ कही। अहाँ सबके देखैत रहू आ हमरा आरके हैया रौदमे मरि मरि कऽ दैत रहू। बड भीड़ ओ आइ काल्हि गर्मीमे बड भीड़, की कहबो। लाइक सब्सक्राइब बाबू सब करैत रहिए। दर्शक नमस्कार। आइ काल्हि गर्मीमे बड दिक्कत है, बड़ी समस्या। सही बात कहै छै माताजी। एते धूप छै, एते गर्मी छै, तैयो हमसब शूटिंग करै छी अहाँ सबके लिए। नीक नीक वीडियो अहाँ सबके साथ सामने लऽ लाबैके कोशिश करै छी। देखै छियै कते मेहनत हमसब करै छियै। बारिश होइ छै, कारी तुरन्ते कुटकुट धूप भए निकलै छै। गेलियै। आ चेहरा हमर सबके वेशभूषा होलिया तऽ देखते होबै कि केहन लगै छै हमर सबके वेशभूषा। तऽ सबटा अहाँ सबके सिर्फ मनोरञ्जन कराबैके लेल, अहाँ सबके साथ मजाक मस्ती करैके लेल, मतलब हँसाबैके लेल, मुस्कुराबैके लेल ने हमसब एहन टाइपके वीडियो बनाबै छी। तऽ जहिना हर चैनल पर हमरा सबके प्यार आशीर्वाद दै छै, तहिना हमरो चैनल पर, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल छै, हमर अपन चैनल छै, इहो पर प्यार आशीर्वाद अहाँ सब बनेने रहियौ। नमस्कार। साथ ही बहुत जल्दी जे छै ई पर नया नया कॉमेडी अहाँ सबके देखैके मिलत। बहुत जल्द जे टाइम निकालि कऽ जे छै शूटिंग करबै आओर अपन नया नया वीडियो सब देखायब अहाँ सबके। तऽ देखियौ, इहे शूटिंग सेट छै। इहे शूटिंग अभी जे छै, इहे शूटिंग सेट पर हमसब शूटिंग करै छियै सीतामढ़ीमे। सीतामढ़ी डिस्ट्रिक्टमे पड़ै छै ये शूटिंग सेट आओर इहे शूटिंग सेट पर शूटिंग करै छियै। तऽ देखाबै छियै, नीचा चापाकल छै, एनी बाथरूम छै आओर ही अहाँके देखाबैके कोशिश करै छी। साथ एकटा आओर हमर कलाकार छै, जकरासँ मिलाबैके कोशिश करै छी। तऽ देखियौ, हमसे छोटा बम आ बड़ा धमाका। तऽ देख लियौ है चुनमुनिया जीके। हाँ, सब हमरा पहचानैत हथिन, केना नहि पहचानते? तऽ कहियौ अहाँ कुछो दर्शक बंधुके। जब दर्शक बंधु हमरा चिन्है नहि छथिन तब केना कऽ के अहाँके कमेंट कऽ दे, से पहिले कहू। आँय? कहियौ ने कुछो दर्शक बंधुके, की कहै लए चाहै छी हमरा चैनल पर, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनलके? तऽ की कहै चाहै तऽ छियै जे चैनलके सपोर्ट दैके चाही। जते दर्शक बंधु छथिन, सपोर्ट देथिन, शेयर करथिन, लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन आ बेल आइकन घंटी के दबाना नहीं भूलथिन। बुझियौ। लाल बटन के दाबे ले बाबू एगो सोहो ने भूलिह गुरु। शेयर करबे टा करी आ कनिया मेहनत के डोरी जा कर के दाइ दिए। बस हम इहे चाहब अहाँ सबसे बेर बेर कि हर चैनल पर प्यार आशीर्वाद दै छै। साथ ही कलाकारोके चैनल सब छै, कलाकारो अपना चैनल पर धीरे धीरे मेहनत करै छै। एहि दुआरे कि हमरा पास ओतेक टाइम नहि रहै छै जे हम अपना चैनल पर शूट करबै या काज करबै, लेकिन कोशिश करबै कि महीनामे दुइयो चारि दिन निकालि कऽ अपना चैनल पर वीडियो बनाबी, अपना चैनल पर शूटिंग करी आओर मतलब नया नया कॉमेडी वीडियो लऽ के आबी। तऽ अभी तऽ टाइम नहि मिलै छै। बाँकी एकटा आओर अहाँ खास मेहमानसँ अहाँ सबके भेँट करायब, जे चुनमुनिया जीके घरवला भेलखिन, ओकरोसँ भेँट करायब आ ओकरो देखाबैके कोशिश अहाँ सबके करब। चुनरी कमाल लगै छै। हाँ। कमाल लगै छौ गे, कमाल लगै छौ। जाके देखा दे एकरो दुल्हा के। मैया, तू एकटा गाना दही तऽ, नाचे पर तो राइफल के नोक पर नमरी लुटेबे, दही एकटा मैया। हाँ। नमरी लुटेबो छौड़ी त्रिभुवन के चौक पे, नमरी लुटेबो छौड़ी नेता त्रिभुवन के चौक पे, नाच पड़तो छौड़ी तोरा राइफल के नोक पे। देखलियो, देखलियै दर्शक बंधु, तऽ ई जे माताजीके गाना छै, ई फेमस छै, एक वायरलो भेल छै। डांस वाला वीडियो देखने होबै अहाँ चंदन मिश्रा यूट्यूब चैनल पर चारि। थाकल छै, लेकिन कमे वीडियो कए रहल छै रोज। अभी सब मतलब धूप एते छै ने, गर्मी एते छै ने, तैयो हमसब गर्मीमे अपन मेहनत करै छियै, शूट करै छियै आओर साथ ही अहाँ सबके लेल वीडियो बनाबै छी। तऽ खास मेहमान अहाँ सबके जे छै, ओ मेहमानसँ भेँट कराबै लए चाहै छी। तऽ देखियौ, अहाँ सबके बीच खास मेहमान छै। नमस्ते, क्या हाल है? और सब बढ़िया है? हमारा भी ठीक है, अपना भी बताइए। तऽ अहाँ सब एकरा चिन्है छियै तऽ अहाँ सब बतायब, कमेंट करब। साथ ही नहि चिन्है छी तऽ अहाँ सबके ई देखियौ, खास मेहमान छै, चुनमुनिया जीके घरवला भेलखिन। ई चुनमुनियाके घरवला भेलखिन, जे हमरा सबके साथे अभी शूटिंग करि रहल छी। साथेमे सबगोटा साथमे काज कऽ रहल छी। तऽ देखियौ अहाँ सब चुनमुनिया जीके घरवलाके। कते आदमी कहै छलै चुनमुनियाके बियाह हेतै कि नहि हेतै, कते आदमी की की कहै छलै, लेकिन हमहूँ सब खूब चिढ़ेलियै। हमहूँ सब कहलियै, तैँ दुआरे जाके बियाह केलकै, एते चिढ़ेलियै, एते आनि लगलै, तैँ दुआरे बियाह केलकै। ओना बियाह नहि करितै, लेकिन हमसब खूब चिढ़ेलियै, तब जाके आइ बियाह केलकै। तऽ बुझियौ आइ, लेकिन भगवान करे दुनू गोटाके जोड़ी हमेशा सलामत रहै। तऽ देख लियौ, घरवलाके लेल जे छै आम काटि रहल छै चुनमुनिया जी। देखै छियै, चुनमुनिया जी घर वाला के लेल पति देव के लेल। उहे पति देव के लेल। तऽ हमरो सबके आम देबै कि खाली पति देवे के खिएबै? सबके तनी तनी दऽ देबै। बुझियौ सबके खा लेतै। ई कोन बात बोललियै? हाँ। हाँ, दर्शको बंधु खेथिन ना जब बुझियौ कोन आम काटि रहल छै तऽ देखियौ। ना की कहै छै, कोन दन आम कहलकै छलै ओ? बुझियौ आम वाला कोन दन आम कहलकै? हम कहलियै कि बम्बई है कि चलू कोनो आम रहै, खाली मीठ रहै के मीठ छै, होय के चाही बस। लेकिन नहि तऽ देखियौ एहिना चैनल पर बनल रहू साथी, प्यार आशीर्वाद दैत रहू। की साथी हमर देखियौ इधर कैमरामैन छथिन, director and producer and cameraman Shubham ji. Shubham ji अहाँ कुछ कहियौ ने यौ। अपने सबके की हाल चाल अछि बता दिअ। हमसब अभी शूटिंग पर छी, लगातार 5-7 दिन से भऽ रहल छै और 2-4 दिन और चलतै। ओहिके हमरा सबके एगो कथन छलै कि हिनका ब्लॉग, हिनकर चैनल छै, चैनल के नाम कथी है? मंगला ऑफिशियल। मंगला ऑफिशियल। ओहि चैनल के लिए ब्लॉग बनायल जाय, तऽ ओहि चैनल के लिए ब्लॉग बना रहल छथि और बहुत बढ़िया लागै छै हिनकर सबके कलाकारी जे ई सब जे चलि जाइ छथिन तऽ हमरा सबके बहुत ही माने एगो कहै छै ने कि एगो चिराग जे चलि जाइ छै से चिराग के तरह के अभी जे लागै छथिन ई सब छथिन तऽ चिराग छथिन, चलि जाइ छथिन तऽ ओ बुझि जाइ छथिन, से चीज छै। और एहि चैनल के अहाँ सब सब्सक्राइब जरूर करबै, मंगला जी के ऑफिशियल चैनल के। और ई जे चुनमुनिया जी के जे बात ई कहलथि है तऽ हुनका सही में कोई नहीं कहै छलै कि शादी हेतै, लेकिन शादी भेलै। देखिए आइ घरवाला के लिए आम काटै छै, तऽ ई बहुत बड़ी बात छै। हाँ, तऽ बनल रहू हमरा सबके चैनल पर साथी। देखियौ सबके देखै छियै आम के भूख सवार छै, देखै छियै आम ला, आम के समय छै, सब आम खाय ला मारि करै छै, बुझलियै? हाँ, नहि नहि, बस भऽ गेलै, एते कहि देलियै, बस भऽ गेलै। अहाँ प्यार आशीर्वाद एनाहिते दैत रहियौ। हाँ हाँ, आम के सीजन छै, अहूँ सबके आम खायके तऽ खा लेब। तऽ ठीक छै दर्शक बंधु, आब चलै छियै शूटिंग करै लए, एहि दुआरे कि बाहरसँ बुलावा बुलावा आबि रहल छै, तऽ जाइ छियै आब शूटिंग करबै। तऽ जहिना प्यार आशीर्वाद देने छियै तहिना प्यार आशीर्वाद देने रहियौ, बनेने रहियौ। आओर एकटा आओर कलाकारसँ अहाँ सबसँ भेँट करायब, तऽ चैनलपर अहाँ सब बनल रहू, लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। आओर देखियौ हमर सबसँ श्रेष्ठ कलाकार भेलखिन। हाँ, नमस्कार नमस्कार, की हाल चाल अपने सबके? कुशल छियै? बस अहिना जे हमरा सबके आशीर्वाद अपने सब दैत रहियौ, जतऽ रहू मस्त रहू, दनदनाइत रहू आ एकदम खुश रहू। और साथी चैनल के सब्सक्राइब करू। हाँ, चैनल के सब्सक्राइब करैत रहू, लाइक करैत रहू, कमेंट करू वीडियो नीक लागत। हाँ, नया नया वीडियो लऽ के एनाहिते आबैत रहब अहाँ सबके बीच। चलू नमस्कार। हाँ, तऽ देख लेलियै, आब तऽ शूटिंग कैमरामैन सब हमर तैयार छै, आब मतलब शूट शुरू करबै, लेट भऽ रहल छै, ताहि दुआरे ई ब्लॉगके आब यहीं पर कनि खतम करबै। तऽ अहाँ सब बनल रहू और साथ ही बेर बेर कहै छी, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। ठीक छै, तऽ आब ज्यादे टाइम नहि लेब, एहि दुआरे कि कैमरामैन कैमरा लऽ के तैयार छथि, आब शूटिंग शुरू करबै। तऽ ठीक छै, नमस्कार, प्रणाम, बाय। फेर नया ब्लॉग वीडियो लऽ के आयब अहाँ सबके बीच। प्रणाम।